नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। बाप रे, केना के एते जासूस भेलै हमर फुलचोबी, एक एक के हिसाब लैत रहतौ, एक एक हिसाब। एकरा हाथ लगा देबै, हाँ एकरो देबै हम दिन पूछि कऽ ठकै लए। 100 ठग मरलै तऽ 101 मरम खेलना के जनम छै। एहन एहन जनिया के हम हाथ लगा देलियै तऽ भइए नहि गेल, सबटा टाका पचा देलियै। चलते अंधू पॉकेट खर्चा, पैसा गाड़ि कऽ राखने रह, तऽ पैसा कतऽसँ लाबबै? अखनी देलकै तऽ बाप रे बिरनी लगै छै। कक्काके इलाज करबै छी, एकरे टा दुनिया संसारमे कक्का छै, आओर लोकके छै कक्का? गुनगुनाइ छै पैसा पचा लेबही, एते मस आसान छै फुलचोभीके पैसा कोइ पचा लेबही? लोग पेटमे खेना रहै छै, हमर अन्न दाना चोरा कऽ से तऽ हम निकालि लै छियै गैँट दऽ कऽ, आ तू हमर 10,000 टाका चोरेबही, अथी करबही, पचेबही? की की गुनगुनाइ छै? पैसा हेतै तऽ एकरा पेंठेमे नहि हेतै। एखन तऽ हॉस्पिटलसँ आबिते छै ने, दलानमे सुतले तऽ नहाय लए गेल छै ने। सीताराम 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 सीताराम। हे भगवान हो मालिक हो, बाप रे रौदा ले नहा लेते तऽ मने खराब है। 1000, 2000, 3000, 4000, 5000, 6000, 7000, 8000, 9200, 9200 नहि रहै, 10,200 देने रहियै। 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 2, 10, 10,200 ठ्याक्कै। एक बेर 9,200 देने रहियै, एक बेर खूँटमे सँ 1000 खोलि कऽ देने रहियै। झूठ बजनाइ, 100 सोनारके तऽ 1 लोहारके। आब देखा दै छियै ने की बुझाइ छै। फुलचोरी ओते बकनारि छै, अनपढ़ गवार समझै छै। प्याज लगा के लए गेलै। जहिना के तहिना रखतै से बुढ़िबे बुढ़ियाके नाम लगतै, हमरे नाम लगतै? हमर काकाके छोड़ि देलियै, हम छोड़ि देलहुँ। अरे वाह, मर हमें तो पैसा रखना रही, कहाँ से पैसा आप ककरा कहबै? मैं गे मैं ठीक है, अगर नहीं था अथी पैसो तैसो लेली का? पैसा? हाँ। रो कहियो दै छियौ हमर जेबी आरमे हाथ, हमरा ओ लक्षणे ने छै। कहाँ लेलियै बौआ पैसा? देखी तऽ 10,200 टका रे बाघ खा गेलै गे। अपने अंगनामे खोलि कऽ तऽ हम राखलियै, स्नान करऽ गेलियै गे। अखनी तऽ हम अहनो नहि एलियौ यौ। हँ, हम दुआरे पर कुटी तुटी देलियै, मालके घास लए कऽ एलियै आ राखलियै यऽ। बाप कहबो कतऽ बेदरा के के लए लेलकै दै पैसा? छै गे, ताकलियै सब जेबीमे ताकलियै, कहाँ छै कतौ गे? ओ बाप देखै छी ने, या छुछे पर्स जे देखी ने, देखी ने छै, ओहिमे एकोटा टाका नहि चाली। हे देखी ले छै छै गे अरे कतौ खसि न पड़लो बौआ देखी तऽ गे हमरा ला पैसा खसतै गे गौ बाप तोरो के गाल लगा दै छियै अंगना मे गे तोरो के गाल लगा देबही गे गौ बाबू हमर पैसा हम ककरा को चोरा के राखबै केकरा के एतै अंगना मे अखनी ककरा कहबै लोक की कहतै अंगना मे तऽ गनले गुथले तोहें छियै हमे छियै फुलचोभी छै बाबू छै ससुर छै हमर और छै के पांच आदमी छियै गनल खोज कर खोज कर पोछ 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 सब हम की माथा करबै खराब कए कऽ त्रोड़ कऽ राखि दै छी बुझली ने त्रोड़ कऽ जोहो नहि बात बुझै वाला सेहो आब मजा लेतै मौकाके फायदा लेतै लोक कहतै भने भेल फुलचोभी छियै ने हर वक्त ओहि छोड़ाके धेने रहै छै पजरा पजरामे पजरा सटेने रहै छै अपनो दुनू भुखले माय रहै बेटा छै, एकदम फोस बच्चो फोस के करैत रहै दिन छै राति रहै छै ओहि घरमे गरममे सुतल ई सब मनुष्य हेतै कहियो कोना छियै देखी खोज करी हाँ? भेलै पैसा के लए लेलकै बेदरा के कथी भेलै अनियौ ने ओतऽ देखै नहि छियै हम अथी कथी भेलै कहू ने जींसमे से पैसो तैसो लेलियै कथी बजलियै पैसा नहि तऽ पैसा भाग खा गेलै कोन पैसा लेब अहाँ तऽ कहलियै हम काका मे पैसा खर्चा करि लेलियै तऽ पैसा अहाँ लिअ जे कोन जे हम लेलहुँ यौ रहै ने पैसा ओहिमे कते पैसा रह खर्चा भए गेलै खर्चा भए गेलै आब कोइ कहबे ने करतै बैंक बैंक गिर लेलकै धरती हमरा मे नहि समय पता छै जानो तो ने पूछब 10,200 टका रहै राखने रहियै पैसा भाँज से 10,200 हाँ कतऽ से लाबने रहियै देखी तऽ कतऽ से लाबने रहियै बाबू देना रहै ने बेसिए कए कऽ पैसा हाँ सब से पैसा सब रहै हमरो संगमे रहै ने हमरा नहि कहो अपन माय के कहो जाओ अपन बाप के कहो माय के पूछै छियै तऽ माय कहै छै हमरा नहि कह हमरा नहि अहाँके पूछै छियै तऽ अहाँ कहै छियै हमरा नहि गे माय देखी तऽ केना कऽ केना कऽ की करबै एक टका छै छोड़ि देबै ओतेक टाका कोनो भाँज कर बाबू हम नहि लेलियौ हम की एक करबै? टका छै के छोड़ि देबै गे दस 10,000 टका कनिए होइ छै गे बाबू गो खोज करी खोज करी बाबू। ससुरो के खोज करी बापो के खोज कर अरे जुलूम अहाँ- भए गेलै डका पड़ि गेलै दर दुश्मन जे सुनतै ने अनिया था तऽ देहमे आगि लागि जेतै सुनि कऽ टेंशन भए गेल छै एकै क्षणमे की भए गेलै के एकै क्षणमे की भए गेलै लहाय लए गेलियै कपड़ा खोल के राखि देलियै टाट पर डेंग गिर जेतै कोइ ना तोरा दुआर पथरा पर स्नान करै छियै अंगनामे कल छै अंगनामे लहाइ छियै बुझी बापो के की भेलो रे मालो जालक चरक छी देखै वला एकटा बच्चे लागे पार बुढ़िया बुढ़िये में पार आ तोह आबिते जाबिते लहैते खाइते ने तोरा छुट्टी होइ छै किछो के करे के तोरा कुल के काम नहि भेटै छै। टेंशन कोनो आ टेंशन की करै छौ मालेटा जालेटा के बात रहै छै की भेलो पैसा फुल पेंट में से लेलियै कोन फुल पेंट में से पैसा ले हमरा जीन्स पेंट में से पर्स में से ए आइ तक गेलियो जे फुल पेंट में हाथ देले फुटी कौड़ी तऽ तोरा रहबे ने करै छौ आ हम तोरा जेबी में से पैसा निकाली बोलो छै समझियौ पैसा रे फुल तोरा पैसा निकालै छै। चलू ने चौक दिशा हाँ जेबै आ रे तऽ ओ चीज हम की केलियै तऽ देखी तऽ ककरा कहबै तब हम? की भेलै तू ही लाभली तोरे संग में रहो तऽ कहबी केना? लहाय लए गेलियै असलान के अरे नहा ने ना ओ तू बहुरिया के पूछी के जो कहै छै नहि कहलू चौक पर जेबै एके माय के पुछलियै ओकरा पुछलियै तोरा पुछलियै तऽ आब ककरा पुछबै हम भाग खा गेलै की कहल करे नहि लेलियै नहि कहलकै हम कानो कपार नहि जेबी में हाथ तऽ वएह ने तोरा जेबी में हाथ दै छौ और लोग नहि ने दै छै कहै छै हम तऽ सुतल रहियै घरमे हम क्या गेलियै यहाँ कखनी लहै लए गेलियै सोनाय लए गेलियै की केलियै नहि सब मैं फुथा के लड़ाइए झगड़ पाछू रे हे अहाँ चुप चौक पर बीच में जेबै छै जे चौक पर जेबै चौक पर जेबै बिखे खोजैत पड़ि रहै गेलै। छै बिखे निकालैत रहै छै जहाँ एठना आदमी के धन सोगे के पुत सोगे है जे अहाँ बीच में ककरा की टप भेलै तऽ खोलि कऽ कहबै तब न बुझबै की भेलै ककरा कते टेंशन भए गेलौ ने अखनी फेर हमरा टका हरा गेलै जबी में से के लेलकै टका अरे तऽ राखै छै केना नहि केना नहि बुझै नहि छीट देने रहै अंगना में चारू बगल तऽ भेट जेतै भेटल से पूछी ने ओकरो रे के कहलक कथी भेटलै पैसा भेटल पैसा अच्छा कतऽ फुल पेंट उतार लिए खसिए पड़ल है झाड़बो केलिए एक दिन हँ। अंगने में नहि हेतै हँ। भेटल से कहै छी भेटल हेतै ने ककरो भेटल हेतै की केकरा भेटल छै तू अपना माय के रे पूछ ओते बात के गल होइ छै कहलकै गो ओकरा चिन्है छी एकटा बैठो जनी जाइत चल जाइत रहे कहलकै हँ चिन्है छी कहलकै के छियै कहलकै मौगी छियै हँ। ओ तऽ बात तऽ सब बुझैत रहे तऽ भेटल हेतै ककरो भेटल तऽ ककरा हाँ तऽ सएह ने कहबै झूठ अंगना में एलै पाकिस्तान से आदमी ना पाकिस्तान से खड़ा है पाकिस्तान से एलै अंगने में ने पैसा हेतै कोनो ठना हेतै ने तऽ कतऽ हेतै कोनो ठीक तखन ताकलियै नहि भेटै छै। हमरा शंका है। हमरो देखै छी बाजै छै केना केना डेढ़िया हेतै भेटल हेतै अंगने में नहि हेतै। घरो वाली के कही ओकरो कही जे मजाक कन्ये कला होइ छै, मजाक कन्ये कला होइ छै। छोड़ू ने 1-2 हजार 5 राखियो कि लेलकै तऽ के लेलकै घर वाली ने तऽ घरे वाली ने तो बुढ़बा ने तऽ बुढ़बे लेना दे। आ हमरो आर के संपत्ति ककर ककरा देबै लए कर हमरा हमरा तऽ कम से कम लगै छै बाबू एना एना होइत रहै छै ने तऽ देह जरि के हमरा कोयला टका चोरी तऽ आ चोर चोरेबै घर में तऽ ककर चोरेबै ओ हमरे ने छै। हम पूछै छी बुढ़बा से तू पूछ गप जा समझियो। हां ओ की कहै छै जे शंखा है हमरा। हां तऽ हेतै ने शंखा अहाँ पर हमरा पर हम कथी गेलू है मतलब अंगना आयल हेबै ने आ झाड़बे केलकै गिर पड़लै गिर पड़लै गिर पड़लै तऽ अहाँके भेटल दिअ ने 1500 राखियो के दए हे देरी के ना अपने घर में अपने चोर बनबै हो नहि भए सकै छै टका हमरा भेटतियै तऽ हम ककरा दे दियै हे और के दे दियै नहि अहाँ जे बजै छियै जे राखना हेतै भेटतै भेटल हेतै तऽ एना के बजै छै जे एकरा कनिए नहीं रहल एहि दुआरे कहलियै अंगना में कहै छै झाड़लियै गिरलियै तऽ अंगने में न हेतै से हम कहलियै। एकटा बात बुझलियै हँ ई चीज यदि नहि भेटतै नहि भेटतै तऽ अंगना में बहुत बात छै कोन लीला शुरू हेतै। हँ बुझि गेलियै। सबसे पहिने अहाँ अपना बहूके जाकऽ पुछियौ न तऽ टका रे के की करबै जिंदगी भरि एकरा हम नहि सोहलियै यऽ। नहीं हमरा तऽ खबर सोहलियै समझी हमरा तऽ नीके लगै है अपने धन संपत्ति हम अपने अथी करबै तऽ वएह बात तऽ हमहूँ नहि कहै छियै हमरा समझी कहै छै भेटल सएह भेटतियै तऽ दैतियै ने। एकेटा बात छै अहाँ अपना बेटियो के पुछियौ अहाँ अहूँ हमे किया पुछियै अहाँ आरू पूछू नहि हो आ तब सटका शुरू हैत। हाँ तऽ जे शुरू हेत तऽ तब नहि कहबै जे हमरा बेटी के मारे हमर जमाय कि हमर समधी कोनो हमर समधीन तऽ से नहि बजब। नहीं नहीं हमरा कोनो जरूरी है 4-5 गोला से अंगना से पैसा बाहर गेलै बाहर केना जेतै टांगा हाथ छै ओकरा हेतै ओकरा संग में एहिठिना तऽ एहिठिना हेतै आ यार नहि तऽ खाय अरे खाइयो पियो ने हां वो बात छै भोर से कहै छलै टके नहि य टके नहि य तै बात के कहाँ पकड़ै छी। लेना छियै तऽ 10-5 हजार 2 हजार अहूँ लए लिअ ने दए ने दियौ 5-7 हजार। अहीं लेना छियै तऽ 2000 राखि कऽ दए दियौ ने कथी लए राखि कऽ की करबै टका हम की करबै राखि तै ने हम की करबै। बुझा गेलै बुझा जेबे करत बुझा गेलै घरेमे खेलिअ घरे ई 4-5 आदमी में खेला छियै। हाँ अहाँ लगा कऽ हमरो लगा कऽ बीचे छै सब एक एक के क्रिया खियाब। हाँ खिबा पड़तै ने और कोन मंदिर में लए जाओ ना से बुझि लियौ। कहियो हमरा घर में चोरी चपाटी हेरे जहिया से आबऽ लगलै जहिया से अहाँ दुनू भाय आबऽ लगलियै तहिया से इतना रामलीला शुरू भए गेलै। देखियौ ओहन बात नहि छै हमरा मिथिला में जे छै कर कुटुम कोनो चोर चेहार नहि बनै छै। अहाँ आरके जे शंका करै छियै तऽ नहि कोनो बात जतऽ लए जेबै हम बाबू तैयार छी। अहाँ संगे हमहूँ ने जेबै यौ। हँ यौ सब प्राणी चलू ने अहाँ संगे हमहूँ ने जेबै लेकिन आखिर पता लगबऽ जे ओकरा पूछनो पूछो बेजत तऽ हमहूँ नहि होइ छी ताहि दुआरे कने इज्जत बचा के चलू। हम लेना रहितियै तऽ हमरा आरके चलियो जेबै ने अहाँ सोचब मन में जे से लेना छियै तऽ दए दै छै एते नहि नहि हम लेने नहि छियै हम की करबै सोचू मन में सोचू हमरा के जाइ छियै असगर लेने छियै हम सोचबै की आब की करबै हम खेल कए लै छै सब प्राणी अपने आ बलो सब मर मेजमान के एकटा उठल बनबै छै। हम आबै छियै अपन काम खातिर आ ई सब एकदम से की होइ छै नहि एकर घर वाली छै एहिमे बिखा पोटरी। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोबी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै प्रणाम करै। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।